भूख नहीं लागल छौ तोरा पता ले फुलमतिया गे, हाथ में तोरा ई बाला बड़ी नीक लगी छै। तो तोरा की है छौ बाला नीक लागल छै तऽ? ई कान में हम मेला में किनली ओहि दिना गे। चप, मेला में किन लिए? हमर भैया लाबि देलकै कीन कऽ। कह तऽ हम कते नीक से बजै छियौ, तू एना किए बजै छी फुलमतिया गे? कथी लए पूछै छियै तऽ अहाँ? नाक पाइ सोना के छियौ कि पितैर के? धर, पितैर के सोना करै छै। हमर बाप रे, माय बना देलकै। फुलमतिया के, तू जखनी मारली जेना लगै छै फूल एहि पर खसले। हाँ तऽ फूल छै तऽ फूल नहि खसतै? देखियौ तऽ ई फूल। फुलमतिया गे। हाँ। तोरा माथा में टिकली है, साड़ी साटल छै, हम साटि लियौ कनी काल। साटि लियौ तऽ हमर की जेतै? साटि लियौ ने। हमरो फेस आब कते दामी लगै छै। दामी लगै छै। फुलमतिया गे। हाँ, कहू ने। गोदना पड़े ने रे। हाथ ने छू तऽ। लेकिन हे, अपना कसम, लोग आरू के कसम, फुलमतिया तू बड़ी नीक लगै छै। मारब न। फुलमतिया गे। हाँ। ई दुनू टा खसी एके माय के छियौ गे? ई केहन छी अहाँ? गेलियै तऽ से दुनू एके माय के नहि छी तऽ अनका माय के छियै? सएह पूछै छियौ तऽ एते खिसिया के कोन जरूरी छौ? आइ तऽ लग में बैसल छी, लोग देखते की कहते? जाउ ने अपन घर। तऽ लोक देखते की करते? तोरा की करै छियौ? बात नहि कए सकै छी? मानव मानव से बात नहि करते तऽ कथी से खसी से बात करबै? किछो किछो अपन कहै छी अहाँ हमरा तऽ। कथी किछो किछो कहै छौ फुलमतिया गे? आय। आ, मेला लगते अथी में जबी गे? कतऽ कतऽ मेला लागतै? हाँ? शंभूनाथ। शंभूनाथ न भोला बाबा जे निकलै छै ओहिठिना? हाँ। नहि जेबै। सुन ना। हमर भैया तोरा अथी मारतै। तोरा अथी कीन देबो। कथी? जिलेबी। सच्चे में? तोरा हम औ हाथ में एकटा बलिया बना दी। एहने भला? हाँ। सच्चे? सच। हाँ, तब जेबै। मतिया सुन ना, एकटा बात कहबा। नहि जेबै, हमर माय मारतै। बक। माय मारै छै, नहि जेबै। एकटा बात कह तऽ, के ने मेला देखै लए जाइ छै? हाँ तऽ तू आगा आगा चलिह, हम पाछा से बो। हेतै आ हम ओहिठिना अथी कीन कऽ रखने रहबो। कथी? ओहिठिना गाना आरू के दोकान रहै छै फूल मिल। हाँ, रहै छै। एगो फूल कीन दे, केश में लगबै वाला। कीन देब, कीन देब। सुन ना। हाँ। एक दिन हमरा संग करबी? कथी? प्रेम। प्रेम? हाँ। प्रेम केकरा कहै छै? अरे, एते डाक भए गेली, प्रेमो ने बुझै छी गे? नहि करै छियै ककरो से प्रेम। कथी छै प्रेम मतलब? कहबो तू कही ने एक बेर, हम करबो। हाँ, करबो, कह न। करबी? हाँ। तोरा सुन ना, मेले पर कहबो। सच्चे में? हाँ। मेला में कहाँ प्रेम करै छै? फुलमतिया की। हाँ। तोरा एकटा क्लिपो कीन देबो। हाँ, हमरा क्लिप नहि छै, कीन दिह के। हाँ, चप्पलो नहि छै ने टांग हाँ। में? टांग चप्पलो नहि छै। बढ़िया चप्पलो कीन देबो। हेतै। हमर सुन ना। आब हमरा चप्पल कीन देतै। हमर बाबू हाँ। पैसा रखने छै बटुआ में का। हाँ। 3000 ला लेबै ने। हाँ। तोरा हम 6-7 लाख का मन टिका तली कीन देबो। सच्चे में? तू लेकिन हे, भगवान कसम फुलमतिया, हमरा बड़ी पसंद पड़ै छै। सच्चे? हाँ। सुन न। तऽ चलि जाउ ने अखनी, आब लोग देखते तऽ की कहते? काल्हि मेला में भेटबै दुनू गोटा। रामलाल, तू जो ने हमर अरे वाह, तोरा मुँह से रामलाल कहै छै, कते नीक लगै छै फुलमतिया। एक बेर और कही ने रामलाल। रामलाल, जो ने, हमर माय देखतो न तऽ बियाह करा देते बुढ़बा से, तऽ तू असगरे रहि जेबी। जो तऽ I love you नहि कहबी तू, जो। फुलमतिया। आय। एक बेर आँखि मारी नाक ने, एकटा आँखि बंद कऽ के, एकटा आँखि बंद कऽ कही ने, Ramlal I love you. Ramlal I love you. बक बक लेली ने, दुनू आँखि बंद हमरा कर। नहि छै, तू जो, हम जल्दी जो ने, माय देख लेते। जो, काल्हि मेला में भेटबो। पक्के? पक्का। हमरा फूल कीन दिह, केस बांधे वाला, आ क्लिपो कीन फुलमती की करै छी एहिठिना गे? माय बैठल छियै, बकरी चरबै छलियै। रे तू की करै एली एहिठिना एकरा लग? बकरी चरबै जाइ छै ने। हँ। हम खोललियै बकरी ओहिठिना जे हमर बकरी, कहलियै चल ने फुलमतिया के साख अछि। ए तू सिखबै छी हमरा रे? हमर बेटी नहि बुझै छै तऽ तू ओकरा बैठ कऽ कथी पटियाबै छलियै? हाँ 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 हाँ। हैया कथी के देखो। हल्ला छै? ए की के छै, के छै, के छै? ई की केने छलै हँ बैठ कऽ अपना आ फूल ई की करै छै, की करै छै गे? बकरी चरबै छलियै। बकरी चरबै छै, बकरी चरबै छै ये। काका। के काका? हमरा फुलमतिया। के काका? तू नहि जा काका। कहिया के काका? पत्ता खिया देली, कहलियै बकरी भुखले छै ने तऽ पत्ता खिबै लए बैठ ए रहल। मतलब ई आ तू बाबा बाबा ई आ तू पत्ता खिबै छै ने? छोड़ा, अपने ले अपना अंगना। अपने ले तो गे, हमरा तू सिखबऽ लगले? ई छौड़ी बिगड़ गेलो साफ सब बात हम बर्दाश्त कहै भए छियौ। गेलै। ना, ई ना। छौड़ी बिगड़ गेलै। केकरा केकरा लाबै है तखन घर में नहि रहै छै तखन घर में। गो बाबू एगो बैठल छलै गो दुनटा गो। बाप रे, बैठलो छलै तऽ सैत कऽ बैठल छलै। अपने ले अपने कहलियै। हटि कऽ बैठल रहियै। ई छौड़ा तऽ हमर बेटी नहि बुझै फूलमतिया, तोरा के कहलको एहिठाम ओकरा सटि कऽ बैठ कऽ आ हम रोटी बुझै करै छली ने? छियै। करै छली ने तू अखनी? ए, हमरा आ, ई कुछो नहि हमर बुझबो आँखि हो। रे, हम देखलियौ ने रे अखनी तोरा रे। अरे तोहर घर कतऽ छौ? घर अछि ना छै। बपहिया के नाम की छौ तोहर? बाप के तोरा बाप के नाम की छौ? बाप के नाम छै फूलचंद। फूलचनमा के बेटा छै? हाँ। मतलब ई फूलचनमा, ऊ फूलचनमा कि ने? ओए थकी के। हाँ, फूलचनमा के बेटा कहते हिम्मत आ तोरा तोरा रुकल एकरा। हाँ। ओइ तोर की जे बुढ़वा जे छै। हाँ। आ, नहि छोड़बे के बियाह करा देबै। झूठ झूठ बोलै नहि छै। हाँ। ओकरे से नहि क्या? किछो कहलियै यऽ। नहि किछो कहली तऽ सटि के बैठल छली कैला? अच्छा दुनू गोरा धिया पुता छै। दुनू गोरा धिया कहै पुता। छलै कि हाँ। सुनबा तऽ तरबा मंगाई लहर फेंक देता। कथी कहै कहै छलै? छलै कि फूलमतिया पहिले हमरा पकड़ि ले तब कनि कहियै। आँखि, हाँ, फूलमतिया। हाँ, फुलमतिया। हाँ, कनि आँखि दाबि कऽ कहतऽ हमरा एलो। केकर केकर आँखि दाबि ई के? कहै छलै एकरा हमरा पर आँखि दाब तऽ से कहै छलै। एकला कहै छलै लोभी? हाँ। लोभी कहै छलै? कहै छलै कि चल मेला पर सब चीज कीन देबो तोरा, क्लिप कीन देबो, लिपस्टिक कीन देबो, टिकली। आइ तक तोरा हम मेला लगाइ छियौ? कहियो? कहियो? जिंदगी में कोई देखना हेतै हमरा तोरा लए कहबो जाय। के तू गेलही हमरा संग मेला? बार बार आ ई मेला जेतै ई छौड़ा लऽ तऽ मेला तू लऽ जाबे, भागले भाग। आइ एकरा नहि छोड़बै, हे बुढ़बा गो, संग ई एकरा तऽ लऽ भाग जेबै। भेलै, देख गेली तऽ मेला पर लए जेतै, की करता नहि करतै। हाँ, हे, ना तोरा ओहि कटा टोल के- मे बुढ़बा छलै जा रह, बियाह कए देबो, दुनू खस्सी पोसि कऽ रखना छै, दहेज मे दए देबो। नहि बुढ़बा हाँ। संग नहि कर। बड़ा भागले बजै छै, बजै छै, उड़ाइ छियै जब हम बजैया बीच में। अरे शरम होइ छौ ने एको रति? हाँ। शरम होइ छौ? शरम होइ छौ? डह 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 करी। भाग, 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 भाग। ई अकल मुही के, ई अकल मुही के दी लोकरो दी एकरो बुढ़वा संग हो नेप ढारे नेप ढार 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 नेप ढार। घिनौनिया, घिनेला तू हमरा। चल घर, चल घर, चल चल घर, चल चल घर। हाँ, घर के नाम घिना देलकै। हे भगवान, कह की देखऽ पड़ै छै? सब घर के नाक कटा देला हमर। देखलिही कि नहि? पाललिए पोसलिए माया ममता के कर नाम देखलिही एकर? सोचलकै एको रति बाप माय के की हेतै कहि के आय? मन तऽ कहै छलै पीठी तोड़ि दी हमे यार। पीठी आब की तोड़बै, नाक कटा देलकौ। एकरा हाँ। ई दुनटा खस्सी राखने छै। हाँ। दए देबै बियाहमे, ओ हाँ। बुढ़बा भर छै ने। हाँ, ओकरे ओकरे से दए ओकरे अथी कऽ दिअ पड़तै। हाँ। अले चलै, जे हेतै से चल, सोचि चल। के विचार के करै छी। चलै। चलै, जे चलै हेतै से हेतै। चलै आ आओर एकटा हमर कलाकार बन्धुत्वसँ आग्रह अछि कि अपने ई अश्लील गीत सङ्गीत नृत्य आ वीडियो जे बनाबै छी तऽ अपना परिवारमे बैठि कऽ अपना मदर सिस्टर आ के सङ्ग बैठि कऽ देख सकै छी। अगर जँ नहि देख सकै छी, अहाँ अपना नहि देख सकै छी तऽ दर्शक माझ, श्रोता माझ अपने किया पठाबै छी? पैसा कमबैके लागि एते नीचा नहि गिरियौ ताकि धर्म संस्कृतिसँ खेलऽ पड़ै, तेना नहि कयल जाय। अगर अपने सबके ई मनमे बुझाइत हैत जे हम अश्लील करिके हम अगाडि बढ़ि जायब, चर्चामे आयब, तऽ ओ अपने कहियो नहि आयब। बाढ़ि पानि जे आबै छै तऽ बाढ़िए दऽ कऽ चलि जाइ छै, उछलि कुदि कऽ ओ अपन किनारा लागि जाइ छै। तैँ थिर पानि थिरे रहै छै। तैँ अपने सबसँ एकटा विनम्र अनुरोध जे हमर मिथिलाञ्चलके पवित्र छै, ओकरा पवित्रमे घोषणा करैत रहियौ। अगर किनको नीक बात अपने कहऽ नहि चाहै छियै तऽ खरापो बात कहैके अधिकार अपनेके नहि यऽ।